अरे बाप रे बाप, एते जोरके हमरा भूख लागै छै से किछु कहैके नहि। काम करबाबैत करबाबैत फुर्सैते नहि दै छै हमरा खाइके। आब पहिले खा लै छी तब कुछो करबा। अरे तोरी के गए गए ई की करै छी गए आय खाय बाप पियो। रे बा, ई देखी देखी कते बड़का पतीला में खा रहले भात लऽ के एक अरिया। ए सबसे बड़का अरिया लऽ लेता, कठौता लऽ लेता, ओहि में सानि लेता, घर में ठकवा के तब खैता एके बेर। गए और अच्छा के औरत के नाम पर कलंक छै। आँय? अरे नहीं। औरत वाला लक्षण नहि कहथिन, औरत वाला लक्षण नहि कहथिन। हँ आँय भाई ढेर खाइ छै, भूस भूस पदै छै, कल को चिंता फिक्र नहीं, घर परिवार केना चलतै नहीं चलतै, घर परिवार खेलकै कि नहीं खेलकै, घर वाला खेलकै कि नहीं खेलकै। तऽ हमरा भूख लागत तऽ खेबै नहि। तो ओते बड़का टोकरा में खाइ है? तऽ नहि मिले बर्तन तऽ अपन जे बाप रे बाप, केहन भऽ गेला गे, केहन भऽ गेला। और के बेटी पुतोह सबके देखही केनी खाइ है, केनी सुतै है, केनी नहाय है, केनी पियर है और है, पता नहीं चले है। आ तू तो नाक कान कटा देला तू। खाय बेर में नहीं बाजू हमरा। खाय बेर में नहीं बाजू हमरा। देखी ता, देखी ता, देखी ता केरा गीज मत के खाई। हाँ हाँ खा ले खा ले, कहियो बाजू में आँखि नहीं ने देखने छला, तैं दुआरे खा ले, ढीर भरि ले। और तो कोनो काम धंधा छौ ने। खेबै ने। हाँ खा ले। देखी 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 राक्षसनी के देखी, बाप रे बाप, मन तऽ करे कि पति लऽ के मार दियौ कपार पर, कि कपार मंडल सीधे फाड़ि देते, सीधे फाड़ि देतियौ। हम मिस्त्री से बात कऽ लै छै बुझली, आ जेना माल जाल के नादी बनबै छै ने, ओहिमे माल जाल के कुट्टी लगबै छै सानी, तेनाहिते लगे तेनाहिते लगे। मंगला। छोड़, गो ई बाबू, थरिया गो बर्तन बाबू। बाटी छोड़ कऽ देखियै। ओते दिना हंडियो में खाए लगते रे। ई हइये छोड़, लोहियो छोड़ में कि नहि खाए लगते। देखै छी, देखै छी। की तोरा हम आँय? कपार में हमरा ई औरत वाला लक्षण एकोटा है। हाँ, खा ले कि हम बैठे छी कि घर में सब हरा शंख जाकता लग जाइए हमरा ए, सिर में। तो तोरा आँय? यहाँ खाय के तऽ छिपा नहि छै। छिपा नहि रे, हमरा घर में लोटा नहि, छिपा एते नहि। बर्तन छै घर में, एते बर्तन छै, छिपा छै, एहिमे नहि खा लऽ के खा यौ। देखो, छिपा एहिमे नहि छै। खा, यौ। देखी, ना, खा, एहिमे खा लै छी। देखी, देखी। हे गौ बाप। मान तऽ करे, मान तऽ करे, धऽ के चूरि दितियै, चूरि दितियै धऽ के। नहि देखी, ओहिमे खेतै बड़का हंडी में। हंडियो बड़को हंडी में खा लगते, लोहियो में खा हाथ लगते। में टासी फूटल छौ। ओहो देखते की कहते रहे, घर में थारी नहीं रहे, लोटा नहीं रहे, गिलास नहीं रहे, हैया एही में खाइ छल। जेकरा घर में एते बर्तन रहतै से मौगिए ना करतै। तो खाइ छह? हैया पुतहु खाइ छल अहाँ। आँय? हैया ये में गोटे ना हंडी में खेत। हैया देखा ना मोच माचि के हमरा थारी नहीं छै, दे दे बर्तन गेटा गे। तू ओतऽ बर्तने छियै, ओ बर्तन नहि छियै। एहिमे तऽ- खाइत देखै छियै तऽ अंगोरा पड़ि जाइ छै सबके। आब की भरि दिन हम कमाइत रहै छियै तऽ बड़ चिकन, लेकिन खाय लए बैठै छियै तऽ बस सब- खाय के लेल नहि बजै छह कनिया। हैं? एहिमे जे खाइ छह, अगर अखन कोइ चलि अबै जेना की हम कहतै एलियै, एकरा थारी नहि छै बर्तन, तब ने खाइ छै पुतहु। की कहतै? ई घंटिया जे छै सौंसे गाम में अपन पुतोह के बड़ाई करै छै आ दोसर पुतोह के हिंसाई करै छै, आ तकर पुतोह के घर में बर्तन नहि छै, हरिया में खाइ छै। हरिया पतली में खाइ छै। बाबू, ओ बर्तन छियै कि नहि छियै से कहथिन तऽ। कहिया बुझबी? ऐ, कहिया बुझबी? नहीं तऽ थारी नहि छै, थारी में कर लेती खैती तऽ नहि हेती। हाँ। एहिमे किया हाँ? निकाल, एहिमे किया निकाल? हरिया बड़का कठौता, कठौता नहि खेतै। हंडी धान हंडी में खेतै। ला। खो खो, हाँ खो। बाप रे। हाँ, कुकर भात दालि वाला खेतै। ना कान कटा देलक, एहिमे खा। घुना देलक। खो। एहिमे खा। एहिमे खो। खा। जा। बाप रे बाप, हे भगवान, ओ तऽ संजोग छै जे भगवान हमरा एकटा बेटा देने अइ। दूर सबटा तऽ तोरे कयल करिश्मा, तोरे एहन मौगी हमरा कपार में साटि देला, तू बता हे, देला। एकर काज नहि तऽ छै। हम की जानै छलियै, ओहि जन्म में सुगर छलैया, आँय, माल जाल छलै। खैर कुटी देखा जरा मोच माछ के भैंस के जे लगा दै छै, हाँ, खैर हाँ। कुटी गुंडा मार सानी लगबै है से साइन कऽ तब खाइ मोच छै। माछ के खाइ छै। अहाँ सबके कथी होइया? आँय, हम सानी लगा के खाओ आ चाही ओहिना तऽ खाओ। हमरा तऽ नहि खो, हमरा घर में नहि खो। हम नहि खो घर में, हमरा जेना नीक लगे तेना खाइ। जेना नीक लगतै तेना। जखन देखै हाँ, सब घर में नहि बाजऽ के चाही। तू सब कर घरे में हेगली हा, झेल। घरे में हेगली हा। आ आइ कहिया खेतै, की? आ हाँ, बर्तन सब हमरा लऽ कऽ जतऽ तू मन धो। हैत ततऽ हम हम। चलै छी, चलै छी। लाज नहि होइ छौ, ससुर भऽ कऽ एहन बात कहै छौ, बेशर्म आते हैं। तो के एहन काम के करै छी? आँ? हमरा घर में बर्तन नहि छै, ओ तऽ भाग भेलै छोड़ा देखलकै हमरा आरके। हे, एकरा मायके फोन लगा कऽ पूछब तऽ आखिर आदत बचपनेसँ छै। बाप माय तऽ थारियो देने छै एकरा। की कहलकै दाइ गे दिया हारिये पतली में खैया। अहाँ सब खाओ हे बाल ले। भर पेट, ठीक ना? दिक्कत नहीं हुए। अरे सुन, तोहर माय थारी देलकौ ने, देखी ता ना, कहलकौ हमर बेटी थारी में खेतै। हमरा थारी में नहीं पेट भरे। हारिये पतली में पेट भरे छौ, हारिये पतली में। हमरा भूख लागल है तऽ जेहन मोन होइए तऽ मोने। छिपा में भात किया ने काटि के खाइ छी? की हमरा बेटा के कपार में तू चलि हम एली, अपना सटि माय गेली के हमरा फोन बेटा कऽ के कहै छियै, हमरा खाय लए नहि दै छै भरि पेट ई सब। गो हे बे ले। अच्छा जा। कर दियौ फोन। नहि किछु कहक, उल्टा सीधा फोन करतै आ एकर बाप जे छै, बाप व्यंजन बनै छै गामके, दौड़ल चलि आयत लाठी लऽ कऽ, हमरा बेटीके दुख तकलीफ दै छह, 4 कित्ता कऽ केस कऽ देतौ। बाप तऽ एना तऽ नहि देखलकै हरिया पतली हमर बेटी खाइ छै। बेटी देने छै ने थारी बाप खाइ लए। अच्छा एकरा उठा कऽ राख, एकरा उठा कऽ राख, कहीं कोइ आबि जेतै। सुनऽ ने। हँ। एकर बाप जहिया एतै ने हँ। तहिया देखा देबै ई बर्तन से बेटी एहिमे खाइए। थारी देने छै ने बेटी के, ओहि लए कहै छै, कहै छै खाइए रख दैए। अच्छा रख। बाप रे बाप, तंग तबाह आबि गेल। खेत पर से एलहुँ हँ जरल मरल, आँय कहलहुँ जाइ छी कनि खाना ताना हैया खायब देखऽ, आ सनमा कनि बड- दलान पर आराम गोटे करब। दिना ई हंडिये मे खा लेतै, ऐठे कुठे खिएतै अपना आर के। की अरे करबै? कोन ठीक की करै छै से? आ की करै छै ई जा नहि जा जा करै छै। जा लऽ जा। एकर आ हे, थोड़ा कने खाना जे छै से निकालि कऽ एना सुनऽ ने। हँ। जा स्नान कए आबक। हँ। ई ऐठ कटार कए देलकै, हम कनि कुकर में भात धए दै छियै। कोनो ठीक नहि, ओहि हाथ से एहि में लेलकै। हँ हँ, घटै छै ए, छोड़ा भागि गेलै, छोड़ा तंग भए गेलै छोड़ा। अच्छा, हँ। कोन बकनेरी कए देलह तू हमरा अच्छा हम बेटा के? देखै छी, देखै छी। ला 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 ला, बाप रे बाप, कते धूप है निकल गेल। हो जी, अरे तोरी के बड़ा सुंदर लागि रहली हन ये। बुझा के तऽ कहिया हम खराब छलियै जाइ खराब छी। कतऽ जाइ छियै? आँय? जाइ छलियै, कहलियै दुपहर छै ने, कनि घुमि फिर लै छै, कनि देखै छियै। नहीं, कोई लोग भाग जात, गोदी में उठा त लेनही भाग जात सीधा गाड़ी बैठा के। के हमरा लऽ कऽ दिन भाग समय जेतै? खराब छै। हम जेबै तब ने कोइ लऽ खैर जेतै। ओ बात छोड़ू, तऽ हम कहै छी भौजी, ये मंगला के जे कनिया छै, हँ। ई केहन बकलेलही है ये? बकलेलही सुनलियै कि बकलेली खोज के कर तऽ बकलेली नहि मिलतै। सुनलियै कि हंडिये में खाए है बर्तन बासन छोड़ के। ई बात तऽ ठीके कहलियै बौआ। आ हमहूँ चढ़ले पर से हमहूँ सुनलियै जे खोज तऽ देहे ने मिलतै। ओ कनिया के लक्षण भेलै। आइ देखियौ तऽ बौआ, ये ओ जे हंडी में खाइ छै, अरिया में खा लै छै, जामे मन छै सएह में खा लै छै आ छिपा बाटी छोड़ि दै छै। ठल्ली बुझाय हमरा, माय बाप नहीं सिखेलक ओकरा नैहरा में। आ ओ बात तऽ ओ बजा दियौ, आ ओकरा देखा देखी से आब अखन जे कनिया मनिया छै, बेटी टाटी, ओ सब तऽ सीख जेतै। ई तो बात सही कहै छियै कि देखले देखे आ सिखले सीखै है। हँ, तऽ ओ खेलकै, ओकरा कुछो नहि केलकै, हमहूँ सब इएह मे खा लेबै। नीको आदमी खराब भऽ जाइ छै देखा खराब देखी। तैयो तऽ केहन ओकर माय बाप होतै जे लक्षण बेटी के नहि सिखेलकै? केहन गई बेटी टाटी आ पुतोह के लक्षण होइ छै? हँ, तऽ ओ सिखायल जाइ छै मायके, बाप की करतै? बाप थोड़े देखे लए आबै छै। ओ तऽ माय छै, भौजाइ छै, ओ सब ने सिखा के भेजै छै। हमर ओ दसनी काकी जे है सेहो ने सिखेतै ये कनिया, एहन एना नहि एना चलू, एना नहि एना चलू, एना नहि एना करू, अहाँ जुट्ठा कऽ सब बर्तन के, एहिमे ससुर खाए, भैंसुर खाए, सब चीज। बुझियौ, कहत कहीं नहि होतै। बेटी पुतोहके के नहि कहै छै, लेकिन ओकरा चल ही नहि देतौ। मौगी देखे में तऽ नीके लागे है, मगर चाल चलन नहीं ठीक लागे ने। कहे ना, ऊपर से फीट फाट आ अंदर से कबाड़, आ सएह पहिरे ओकरा। सूरते देख के की करतै लोक, दूधो के चाटतै आ ओकरा सही बात। करनीये नहि छै तऽ ओ आदमी भेलै? मगर गेल छलै देखे ला बुढ़बा तऽ की लड़किए देखे गेल? लड़की के लक्षण नहि पूछलकै? अगल बगल जे आदमी रहै छै, आजू बाजू मे लोक पूछि लै छै कनि। हाँ भैया, दालि भात आ पापड़ तिलौरी खाए ला गेल ओ छलै। रखटल छेड़े छै, उएह सब एलै होतै कि आर कथी या भेलै? पैसा गिन देन होते ना, हाँ। मोटा रकम तै दर ओहो पे मान गेल होते। उएह बात आ छै। हाथ धरा बुझलियै? देलकै ओहन बकने नहीं के। ठीक छै, हम खैर अहाँ तऽ नहि ने खाइ छी मार भात। हे, केहन बात कहलियै? कहियो देखलियै? नहीं नहीं, हमरा कहै छल कि भैया रे मनसुखा, तोहर भौजाइ ना चढ़ले पर से मार पसा के पी जाय होकर। ए नहीं पिया, धिया पुता के सर्दी भऽ जायत। मजा कर की होय तऽ हरदी पिया। धिया पुता के पोटा चुअत खायब तऽ। अच्छा, कोई बात नहीं छै, बुझक सहिए बात ने कहलकै बौआ। हमरो कहनाम वएह छै, मनसुख बौआ के कहनाम सएह छै। दुसता हँसतै लोक की नहि हँसतै? सबके मौगी देखली, लेकिन हमरा सनके मौगी भगवान ककरो नहि दै। आँय, एहन मौगी भेल हमरा कपारमे बथा गेल। ये भुटिया भौजी, की की हाल समाचार है? ठीक छै, अपन सुनाउ ने। अपन की रहत? आँय, की समाचार रहत? बुझी समाचार हमर खराबे खराब है। की भेल खराब समाचार? अरे की कहै छी, हमर बहूके शिक्षा, मुँह नहि धुअत, बुझलियै ने ब्रश करत ने मुँह धोअत बाप रे बाप। सुति उठत आ बड़का टा कठौती लऽ ले आ टांग पसारि के आ भरि अरिया मार भात खायत अरे बाप रे। भात आ तरकारी सोनि सानि के गीत गाबि के खायत आ ये तऽ ओकर मुँह कते भाव कते केना रहै छियै अहाँ? दूर की कहै छी हमरा तऽ किस्मते खराब छलै ओहन मौगी से हमरा बियाह भऽ गेल ए तऽ देखलियै ने बियाह पेटकनही मौगी है पेटकनही पेटही मौगी है भरि थारी खाली खायत आ भूस भूस पादत ओहिके अलावा कोनो काम धंधा ओकरा नहि सुझाइ दै है ए, आ ये तऽ हमहूँ तऽ सुनलियै जे हरियर बर्तनमे खाय लगै छै आ अथी जे छै छिपा कटोरामे नहि खाइ छै नहि बड़का तऽ एतेटा बर्तन रहत ओहिमे खायत छोटमे खेतै नहि से नहि थारीमे नहि खायत एते बड़का भगौनामे खायत आँय? बुझियौ तऽ ई ई कही औरत के शिक्षा भेलै अहाँ सब नहि छियै औरत अहाँ खाइ छियै बड़का वाला नादमे आ ये तऽ अहाँ सब कहै नहि छियै सिखबै नहि की छियै कहू हम कहैत कहैत मारैत मारैत थेथर भऽ गेली आब की करबै जे कहियौ तऽ अहाँ सब तऽ दान दहेज पर बियाह केने छियै अहाँ सब दूर हमर बाप तऽ बुझियौ गर्दन में फांस लगा देलक आ हमर माय गर्दन में फांस लगा देलक आ एक बात कहै छी की? ई सब बात अहाँ सबके जानकारी केना भऽ जाइए कि केकरा घर में की होइ छै देखियौ ओ बात नहि छै आब रस्ते रस्ते जाइ छै आब अहाँ मिल गेलियै तऽ अहाँ आब बतिया लेलियै हाँ। एनाहिते छै ने गाँव घरमे कतौ के बात कतौ छपित रहै छै तैयो ई सब बात कहै है अहाँके के ई बात आँय? हमरा पता रहल छै ने के कहतै ई मनसुख बने छै ने मनसुखा हाँ, तऽ हम बुझियौ बुझियौ इसी नंबर के दोगला है ये नहीं के बात ओनी करत ओनी के बात ओनी करत रहै ओकरा इतने काज रहै कि केकरा घर में की होय केकरा घर में नहीं होय ओनी के शिकायत ओनी ओनी के शिकायत ओनी करत रहै हाँ, आबै आँय? छलियै ने तऽ हमरा कहलकै एहन बात तऽ हम कहलियै बौआ आब की करबै दिने जमाना ओहन एलै हँ आ ओकरा लगल देखी बौआ सबके बेटी पुतहु सीख जेतै ने सीखतै ओकरा नहि। सिखा देबै ने आँ? तऽ से अगर हमर भेंट मुलाकात होत ने हमरा कनिया से तऽ कनि कहबै समझेबै बुझेबै अच्छा, ठीक ओकरा दिमाग कम है बुझलियै हाफ माइंड के ओ आदमी है अच्छा, कोइ एक बात शरण नहि के। छै, ठीक ठीक है चलै छी हाँ, जाउ। लेट भऽ रहल है की कहै छी अपने काम काज पर रहै छी आ मौगी से परेशान दिन राति रहै छी सबटा उजाड़ि देलकै की करबै तऽ अङ्गनामे हमरा टेंशन ला ला ला। काकी गे हँ, कतऽ जाइ छै? कतऽ जाइ छै हम तऽ एलियन कनि खेत देख के हमहूँ जाइ छियै बकरी पशु लोग धए दै छै की हँ करबै? हँ आगे काकी हँ। एगो बात कहियौ दुइ गो कह ने एके गो कथी लए नहि कहबै? बात एकेटा कहबो आ दूगो कहबो तऽ कहीं हमरा मारि बैठबा से दुआरे कहै छियौ आगे अपना पुतोहके लक्षण नहि सिखाबै जे हड्डीमे खाइ हौ हट, के कहलको हमर पुतोह छै से हम देखबे बुझबे ने करै छै आ के एहन बात बजे हमर पुतोह तऽ लाखोमे एक पुतोह छै गे लाखों में एगो तें तऽ पूरा गाँव में शोर हो कि मंगला के घर वाली आ दसनी काकी के पुतोह हंडिये में खाए है चढ़ले पर से खाए है कन कहियो ने हमर पुतोह पौनका भात हमरा आरके खिबैया हमर पुतोह तब हमर पुतोह कखनो मुँह धोइया तऽ खाइया रे ई बात के छै बजै वाला जा दे हमरा आबै छा जा ना सएह बाजै ला आइ दिनसँ एहन बात नहि बजिय हमरा पुतोहके ई चालि व्यवहार नहि छै सौंसे गामसँ हमर पुतोह टॉप छै टॉप कहे कि उताने चढ़े से या केकरो से ने जरे से सएह परिवार के केकरो से मुँहो ला धक ने करे ओकर अब तोरे बौह खा देतौ हाड़ी में खा देतौ पतली में हंडी में हमर पुतोह नहि छै खाय वाला से एली हमरा खैला तोरे बौह खाय देतौ तोरे बौह दे बजै छौ देख देख ठीके में कहै छलै मंगला बौआ ठीके कहलकै देख ये कनिया ये ओहिमे कैला सन के खाइ छी छी बाजार नहीं है हम कुछो नहि खाइ छी तहन लबर लबर करे ला कथी ले चलब ये लबर के बात थोड़े भेलै तऽ कथी भेलै अहाँ जे छिपा मे खेबै बटिया मे खेबै तऽ कोइ कुछ कहत आ ओहि जे जूठा करै छै ओहिमे फेर खाना बनेबै तऽ सबटा खेबै हमर घर छी हमर बर्तन छी हमर मोन छी हमरा जाहिमे मोन हेतै ताहिमे खैबै आँय अहाँके बोलबै लए गेलहुँ हन अपना लुरि नहि भाषा हमरा लग चलि आबै छथिन बेगर लुरि के हम छी तऽ आ नहि हम बेगर लुरि के छी तऽ बेगर लुरि के नहि छी अहाँके माय वएह सिखा के भेजल छल जे कहि देली हन हमरा माय के नाम नहि लिअ नहि तऽ अखनी जे ने से करि देब चल जाउ हमरा अंगना से कथी कर देबै हमरा जे ने कथी से नहि करि देब हमर मोन छै हमरा जाहिमे मोन नीक हेतै। बात एकरा सबके खराब लगै चुपचाप हमरा अंगना से चलि जाउ से किया हम चलि जाब अंगना से किया नहि चलि जाउ हम अहाँ से नहि लड़ाइ हमर करै साउस छी। छियै अहाँ हमर ननैद छियै अहाँ हमर दियादनी छियै जे हम तोरा से सासु लड़ाइ करै आयल छी हम जे हमरा अहाँ किया कहलहुँ हमरा एहिमे किया खाइ छै तब एहिमे किया नीके खाइ छै? बात ना सिखेलहुँ कि खराब कहलहुँ अहाँ पर नीक बात अहाँ अपने लग राखू नहि तऽ बड़का तसला ने खाओ बैठ हाँ लाइध में खैबै कड़ाही में खैबै अहाँके कला करेज फटैया हमरा कला फटत हमरा के देखे देखा से बेटी पुतोह नहीं देना कहतै ससुर गाँव के बेटी पुतोह के हम ठिका लेने छी ठेकेदारी लेने छी। ठीका लिया नहीं लिया आजकल तऽ कनिया मनिया तऽ ओहन तऽ करै छै ना जे ओहिना देखल ना करै देखल छै छै। सिखला तऽ सिख हाँ हम मरि जेबै तऽ ससुर गाँव के लोक मरि जैतै मर है ने जेतै ससुर गाँव के लोक के छत भऽ गेल तऽ हमरा ससुर के कहाँ छत भऽ गेलै तऽ आँय? छत बेगर कमेले देखिए से देखिए। होतै तऽ सएह बुझियौ आ कमेतै तब ना हेतै तऽ सौंसे लोक ओकरा से ना होइ छै खानो पीना सौंसे ठिका नहि लेने छी। अहाँ चुपचाप हमरा घर से चलि जाउ, बुझलहुँ कि नहि? जायब ने तऽ हम की करब? अपन अहाँ लगन हम कथी बकवास करू गऽ? बकवास नहि दिमाग कर। झाला नहि ने करै छै। तोरा बेसी दिमाग छौ, तोरा दिमाग लऽ कऽ हम चलै छी तऽ जकरा देखऽ तकरा घरसँ लऽ कऽ बाहर तक खाय लए बैठै छी आ तखनी जड़ि पानि भोकबा लागि जाइए जे लागि जाइए खेल। खेतो पथार देखऽ पड़ै छै। घसबहिनी सब सबटा मौसरी उखाड़ि लेत, खेसारी उखाड़ि लेत, देखऽ जे कोइ नहि छै। कक्का, कतऽ गेल छलियै यौ? कतऽ गेल छलियै? कनि खेत पथार देखै लए गेल छलियै। ओ, खेत पथार? हँ हँ। कक्का, हँ। एगो बात बताबऽ तऽ। हटि कऽ गप कर ना। है अरे हटि के जेना दोस्त रहियो, देह के झमारने छै। बुझ कहीं के अब कक्का छा तऽ हाथ गोर नहि पकड़िया तऽ कथी पकड़िया? तार एकै लाठी मारबो ने मारिए देबो हम। मानू तोरा के जकाँ पिनके के आदत नहीं गेल? पिनका के आदत नहीं। इएह चाल चलन छै तोरा। बड़ा सब गांव में सब कहे घंटी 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 हमेशा बात डोलत रहै छै। नहि, कोन काज छौ? काज की छौ से बात। काज कुछ नहीं, बस एगो बात छलै कहे के। हाँ तऽ कह ना। एना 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 किया करै छै? आँय? नहीं नहीं, कहीं हम डंडा के नीचे रख लेना। नीचे छै। की बात छै, कह ना। तू अपना एक बार कहता, बेटा के ला लड़की देखे के आयल छलै, खाली दालि भात खाना की पापड़ तिलौरी, मुर्गा चबावेला, मछली चबावेला आ रसगुल्ला खाना? ओने पकड़ली के हाथ धरा देलकै बेटा के जे हड्डिये में खाया चढ़ले पर से। ए छड़ा, ए मुँह सम्हारि कऽ बात कर, बुझली ना? हमरा बेटा आ पुतहु दिया बजत तर टांग तोड़ि देबो हम। हे, की देखली रे, की देखली? की देखबै? कुछ नहीं। आँय? वएह कहलियै कि तोर पुतोह बकलेलही आ हड्डिये में खाया चढ़ले पर से खाया कर, सबके जुठा दै हकन। हाँ। झाँपै। हमर पुतहु बकलेलही छै, हमर पुतहु खराब छै, हमर पुतहु देखऽमे नीक नहि छै, सब सार गौआँ सबके गाड़ि फटै छै हमरा पुतहुके। तऽ हे, कथी कमी छै? कथी कमी छै? आँय? नहीं, कहे के मतलब है कि पुतोह के कनि सिखाहक ना कथी तौर तरीका कथी केना सिखाबी? रहे बेटी पुतोह है, सब। अपना घरवालीके सिखा ल, है, अपना परिवारके सिखा ल। हमरा देख बौआ, हमरा परिवारके सम्बन्धमे किछु यदि एम्हर ओम्हर बजला हँ तऽ नीक नहि हेतौ। नहीं नहीं। आँय? हम नहीं बजबै। आ बच्चा देखा कहै गेलियै तू? तू देखा गेलियै हम हमर पुतोह हरियामे खाइ छै से? नहीं नहीं, चुनमुनिया भौजी कहै छलै। के चुनमुनी? चुनमुनिया भौजी ने, एगो छोटिया भुटिया बड़ी। हँ। ओकर बंठा कक्का के पुतोह। की कहलको? वएह कहै छलै कि बंगला के घरवाली हंडिये में खाइ है। रे बा, एहो चुनमुनिया जे भरि गाम जे छै ने, एम्हर के बात ओम्हर, ओम्हर के बात एम्हर कऽ कऽ झगड़ा लगबैत रहैया। आँय देख बौआ, अंट संट बात हमरा संगे हाल चाल पूछले। हँ, बेटा उमर के छै, किछु नहि कहबू। नहि। आ हमरा परिवार के संबंध में उल्टा सीधा यदि बजबे, हँ, आ हमरा जे ब्लड प्रेशर एहिठाम से एहिठाम जाहि दिन आबि गेलो तऽ ई नहि बुझबो जे के छै। हम ही छलियै मनसुख। हँ, तू ही छली ना। चल, निकल। सिखा लिअ पुतोह के। बाप रे बाप, ए हमरा पुतोह के संबंध में तऽ लगैया पूरा गाम में ढिंढोरा पिट गेल छै। कनिया यो बकनेरी सुति न रहल छै, छौ ने घरमे? बाहर आब। की भेलै? हैया ले, एहिमे कथी करै छली? खाइ छलियै। भगवान हो, सीताराम सीताराम। की भेल? आब कुकर मे धए लेली खाय ला। तऽ की भऽ गेल? की भेला? आ ओहिमे हमरा आरके दालि रिनबै, केना कऽ खेबै? आ कुकरेमे भिड़ गेली। खा लै छियै, धो देबै, अहाँ लए बना देब। बुढ़वा कहै छै कोनो बात नहि बाज, हमरा घरमे लक्ष्मी नहि एतै आ भावंश नहि हेतै। एक दिन खेलकै ओहि तपेशमे, आइ हे कुकरेमे, काल्हि खैया हंडीमे। एहिमे हमरा ई टूटले घर रहतै कि दोसरो घर हेतै? तऽ हमे की करबै? अहाँ ने घर बनेबै। खाइ छियै हाड़ी पत्नीमे, तऽ एहिमे हमरा भावंश वृद्धि हेतै? हँ। तऽ भूख लागल छै तऽ आब की कर? छिपा नहि भेटै छौ खाय ला? जब तक खाइ तपेशेमे, कुकरमे, हे गो, ओहिमे मोटि माटि कऽ खेलकै। घरमे खाइ छली ओहिमे। की भेलो माय गे? गो, आइ कुकरेमे भिड़ गेल छौ खाय ला। बाप रे बा, ई मौगी से तऽ हम परेशान छी। एक तऽ गांव घर के लोग सब हमरा चले न दै है, आँय, बोले न दै है। देखी रे, कतऽ घुसल? गेलो बाहर रे, फेरो बाहर सीटी लगबै लए कहै छै, सूजी छै। कुकर में दालि करै छै तऽ दाल वाला कुकर में, दाल वाला कुकर में खाइ छी, दाल वाला कुकर में खाइ छी हैं? सब बर्तन के उठा देबे, उठा देबे। तोरा छिपा में लेके खाय ले गरू लगै छौ। तहन के आदर को घर में हमरा। ए, एना नहि होतै एकरा बात भेज एकरा नहीं ना। फोन कर। नहीं ना, भेज, एना नहि होतै, चल भेज एकरा, पठा। बाबू एगो फेर कभी हारी पतली बा सुनू ने माय, लोगो कहे भात दाल सोनल छै, कनि खा दिअ। एना नहि होतै। कहे भात दाल सानल छै। भात दाल कथी? भात दाल निकाल एकरा। खा दिअ पका- तऽ जाय। निकाल छै। हाँ, ओते खइहा नहि, निकाल। नहि, हम नहि। हमरा एहन पेट करी हम गिने चल। नहि, नहि। हम नहरे में हाथ धो धोइहा जो ए, ना। की भेलै, की चल भेलै? निकाल, निकल घर की से। भेला? आँय? आँय? आइ कुकर में खाइ छलै। खाइ छलै कुकर में। केना के दालि खेबऽ? मांगला काल्हिसँ जे छै ने एकटा हमरा एहिमे पहिरऽवला आनि दे, खाली आँखिटा देखाय, मुँह नहि देखाय। बौआ रे, गाममे कोइ नहि चलऽ दै छौ। ओ जे छौ मनसुखा, हौ बाप। ओ जे भेंट भऽ हमरा गेल। हेते कहलकै मनसुखा। हमरा नहि कहलकै, हमरा जे बुटबी है से कहलकै। ओ हमरा आ ई कहलकै। दुनू जे छै एतने में रहै है, केकरा घर में की होय नहि होय, पूरा गाँव में हल्ला कर छै। कहाँ है घर में? कतऽ? चल बाहर निकल, बाहर निकल। दूटा में से एकटा करे पड़तौ, या तऽ तू ई हरिया बर्तन में खेनाइ बंद करे पड़तौ आ नहि तऽ जा। जो। जा। हम तोरा बाप के तंग भऽ पठा गेल। दिअ। हमरा बियाहो के चैन नहि लगबै छै बगना। आब नहि खायब। आब नहि खेबही बर्तन में? कान पकड़। थरिया में खेबै। कान पकड़। हाथ धोबै तब ने कान पकड़। कान पकड़, हाथ धो के। से बुझै छै जे हाथ धोबै तब ने कान पकड़बै। गे ई सब और बात मोरे ने बुझै। सब बात बुझै छै, लेकिन जानि बुझि के जे एना करै छै। रहतौ केरै कुछो। छौ अपना सबके। रहतौ कुछो। ई सब काज धिया पुता रहै छै ने, बायाँ हाथसँ खेलक तऽ माय मारलक, हँ, दाहिना हाथसँ खो, दाहिना हाथसँ खो, हँ, एना कऽ मुँहमे औरी कान देने रहत। पकड़ै। केता तऽ अंगुरी चूसै के आदत रहि जा बच्चा के। कान तऽ माय बाप हटेला ने सिखेतै? एना। हँ। आब ई नहि। सबटा एकरा माय के गलती छै, माय सिखे। ए, तोहर में हाड़िए पतली में खाइ छलो कुकरे में। ना। तऽ केना खाइ छी? गमला में लऽ लै छी मार भात खा हेलो लै छी। गमला में फूल जे रोपै छै ओहिमे खाइ छलै। कहै तऽ कनिकबो लाज नहि होइ छै, लाज नहि होइ छै पुतहु से कि कथी छौ? आँय? गे कान की आइ के हमरा बाद नहि घरमे खेबही? एला तू? आँय? कान पकड़। भगवान। कान पकड़, उठ बैठ कर। ए, जोर से उठ, जोर से बैठ। बैठ ना, बैठ डाँड़ जोर नहीं बैठ निभै। ना, बैठ ना। मारबै एके मुक्का के सीधा धंसा देबै हम। फेर खेबी आब हाड़ी पतली कुकर आर में? ना। चल। आब थरिया। चल अंदर, एकरा सुधारि दै छै बढ़िआँ ना से। सुन ना, की करब जानि कऽ तऽ कपार में बेटा के ढोल घेच में नहि कहै छै, एकटा ढोल बान्हि देलक से भए गेलै। आब लोक सबसँ पुछतियै, लड़की देखऽ गेल छलियै तखन, हैं? तऽ तो लोग बियाहे ने हुआ दे। हैं? पुछतियै जे खाइ कोना छै, थारीमे खाइ छै घड़ी, ओहो सब पूछऽ वाली बात छै। नहि, ओ गाम घर में पूछे लोग की कहते। देखऽ कहलकै ये, हँ, जे आब नहि खायब, कान पकड़ि कऽ। भगवान कोना के सुधरि जी ई नहि तऽ ऐठे गाम- कुटे खिबै छै नहि सब। तऽ गाममे कतहु इज्जत नहि रहतै। हमरा मन सुखा हेते कहलकै, ओकरा बाजऽ नहि देलियै, कहलियै तोरे अरे बौह खाइ हमहूँ दे। नहि बाजऽ देलियै। की अच्छा, कोनो करब? बात नहि, कोनो बात नहि। अच्छा, अथी केलकऽ, कान तान पकड़लकै ये। धौ। भगवान करी जे कहुना ई आदत छूटि जाय। हँ। चोराइयो के घर लगा के खा लेतै हरी पतली। एकटा आदत भए गेलै। दलान पर छियै, खाय लए नेने आबऽ, खाय लए नेने आबऽ।